मेहमान चलि आयल गे दैया केना के हम कहले जानू कुत्ता चलि आइले भोरे भोरे। मोर सार गए के तू गोर छे आ तोरा हम कारी नजर आवे छियो। दिया हमें। ए बैठ रहो ना ना। खा लू ना तो जाए। My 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 बाबू बाबू my नहीं के दुनू घरे my गए my बाबू my कोनो न बजै छै नहीं घरे की दुनी एक बेर आरो हल्ला करै छै my my ए करिया के my, ए करिया के my, नहीं सुनै छी ए बहिरी, नहीं सुनै छियै। देखियौ ने कुत्ता के किया है ऊ बसिया उसिया से दऽ दियौ ना। बड़ी काल से गेट पर कुत्ता के किया है, कुत्ता पड़े गेलै अपना दूरा पर, दऽ दियौ बसिया उसिया। देखियौ तो कुत्ता के किया है, ये नहीं सुनै छियै। ए करिया के माय देखियौ ना, ए बहिरी कहीं के देखियौ ना भैया कुत्ता के किया है, देखियौ ना दऽ दियौ ना बसिया उसिया। देखै छी के है। देखियौ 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 लू देखो गेट पर धर देखियौ। धर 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 के ये दैया धर के दैया के देखिए के के दैया जा ते मेहमान चलि आयल है गे दैया केना के मारिए। देखिए मैं तो कह छला कुत्ता है तो मेहमान है आयल, तू तो कह छला कुत्ता है आय तो मेहमानों के मार खिया दे तो बढ़नी लग। हम तो ये मेहमान है, हम कहले जानू कुत्ता चलि आइले भोरे भोरे। ठीक है आओ आओ आओ। अच्छा चलू मेहमान घर है चलू। गोर लगै छी बाबू। मोर सार गए के तू गोर छे आ तोरा हम कारी नजर आवे छियो। ई कोन मेहमान हबे? गोर छू के गोर लगै छी, ऊ वाला गोर न। हाँ? ए मेहमान खराब ले छी। बैठू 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 बैठू। ए बोरा जाही ना। ए, बैठू रे बउआ। ए मेहमान के झटला लोटा में दे ना पानी। सार ससुर हमर झटकला लोटा में पानी दै छै। छोड़ दूं बाबू, हम घरे से गोड़ धो के आयल छी। हाँ। करिया के my, ए करिया के my, ये बहरी छी। 7 दिन के उ कुत्ता ला सरलावा खाना ऐसे दो दियो ना, मेहमान खा लेते। छोड़ दू बाबू, हम घरे से खा के आयल छी, न खियाओ। हे नहीं सुनलिए, एते दिन के बाद अलिए आ किनको खा लू ना से भोरे से कुत्तो नहीं आले है और 7 दिन के सरलावा भात फेंका जत यहाँ चल एलिए नहीं। हम खा के आयल छी बाबू, जाइ छी हम। नहीं नहीं खा लू ना। अहाँ के बेटी कहले जाके बाबू के आ माई के तिया भेंट क के आ, वो के चलते चल एलिए। हाँ, तो केन जाय दिया। केन के भोजन करू? जाय दिया हमें। ए बैठ रहो ना। ना खा लू ना से जाय मेहमान एलिए भूखले त केना के जाय भूखले? जाय दू माई, हमें जाय दू, हम खा के आयल छी। जाय दियो सरलावा लोटा के। एगो तो इतना दिन कितना दिन के बाद में ससुराल रही है आइली तो ओहू में हमर ससुर कहते झरकलहा लोटा में पानी दहू मेहमान के, आ 7 दिन के बसिया भात कुत्ता के रखले है, उ खा लू मेहमान, हमसे ना खाएम। जाइ छी 8 दिन से बहरा बहरे के ससुराल ना आवे के कान पकड़े छी, जा दू हमें।